की कहू, ई तऽ एहि लडुआ से हम परेशान भऽ गेल छियै। भरि गाममे जतऽ जाइ ततऽ कतौ हाथ मारले है, ककरो ई चोरा ले है, ककरो ऊ। उपराग देख देख परेशान कऽ के धऽ देने यऽ हमरा। तऽ की कहू, ककरा कहिए हम मन के बात, के बुझते? कैला बड़बड़ाइ छै काका हौ? धौ, कथी कहिए रौ? हैं? ई हमर छौड़ा छै ने लडुआ। हाँ। हमरा नाक में दम कऽ के धऽ देने यऽ। तो तोरे नाक में नहीं, पूरा गौवा के नाक में दम कर देना, बुझला? रे, ओ भरि गाम के लोग कहबे करे आ तू वएह बात कहे ले। तऽ की कहिया, कह ना। कहै छै शादी बियाह करा दऽ, सुधरि जेतऽ। रे, ओ शादी बियाह मुंह लऽ कऽ थोड़ी होइ छै। पाइ कौड़ी चाही कि ने? ने कमाइ छै ने खटा है, सार कुछ ने करे। तऽ वएह दुआरे कहै छै करा देबै बियाह ने तऽ सुधरि जेतऽ के बेर में, बुझला? बात तऽ तोहर नीके हो, लेकिन कहियो हमरा देखा ना, देखा ना, कतौ लड़की तड़की देख के बियाह करबा ना। रे, की कहियो, क्या जगह से एली, बुझली ने, बाते विचार नहीं मिले छै। आ ओहि दिन तऽ तू कह बोले एकटा देखल है, बात विचार होइ है। ओहि दिन के टाइम देने है, कहलकै हाँ। हम आबै छी, पहिले देखै छी, तकर बाद जे जेना हेतै। तऽ टाइम तऽ देल छै। तऽ कहाँ लड़बै भागे जाइ लए? अरे, उहे तऽ तब ने हेतै सरवा, कतौ कुछ चोरी करे मने। बजाबा ना तऽ। गाजी चोरी हो बैठ देखिए। गई। केना है अरुण भैया, ठीक है? के करते एकरा से? केला बाप के परेशान करै छै एते? परेशान कथी करे वाला बात है? अखनी हम धिया पुता उम्र में बियाह कर लू। पूछ ई ई सुन छा। हम गीत सुनाए दारोगा काका, जी कनि समझावा चाहे बियाह शादी करा सोचे कथी करै छटा। कहिया करबे बियाह? बूढ़ भऽ जेबही तब? तो हमरा पसीना बचाए ना लड़की के अपने मुने कर ले। तऽ जोर अपने से देख ने, तऽ पसीना नहीं जौता। अपने से हम नहीं जेबे देखल। पूछोगे तुम सवाल, बोलो लगता था चोर कैसा। कते गीते गाबे हैं? चल चल, लड़की वाला के टाइम देने छियै। क्या तारीख भऽ गेलै? आइ 9 तारीख है। तऽ जाइ ले पड़तै। आइए के टाइम है। हाँ, तऽ आइए आ के। देख ला, जबरदस्ती रे हमरा गर्दन में घेघ बनिया, हमरा लड़की पसीन हुआ चाहिए। तू चल ने, तोरा पसीन पड़तौ तकर बाद बात विचार हेतै ने। ना ना, लड़की के फोन कऽ के कहन ओकरा गार्जियन के तैयारी भ भेजौ कि नहि डर तोरा हैं? तैयारी भ कऽ दे तब न पसीन करबै। बात भऽ गेल छै, तू चल ने। चल, पसीन होती तब न। ले, हम दोकान दोकान बंद कऽ के आबै छी, चल। बंद कर। ले। मारे सिक्सर के छौ गोली छाती पे रे, छाती पे रे, कोई होला ना ये। लालचा मुहे पर गोली मार दै छियौ। ओहन तऽ फोन पर फोन करे भेटै ले आ तू एहन कथी करै छियै? मिर्गी आयल या? हमरा मिर्गी आयल है? तऽ हमरा कथी कहै छी? अपन बहिन के कहू ने, तैयार होते तब ने। तऽ जल्दी कही ना। ई लड़का वाला के कोन शर्त कि लड़की हमरा पूरा अथी सज धज के चाही? अभी बियाह थोड़ी करे के, देखी के तऽ है। कह के मंदिर पर अबै ले। हये लवली, जल्दी करू ना। लवली गए। अहाँ तऽ एना बात करै छी जेना हमरे बियाह करत। है, चल जल्दी। केहन लगै छी भौजी? आय। केहन लगै छी? बढ़िया लगै छै। अपना सब एकटा टिकटॉक बनाबी। कोन कोन मारे सिक्सर के छौ गोली छाती पे। ए, हमरा मुंड गरम भेलौ ना तऽ तोरा दुनू के मुँहे पर गोली मारऽ लगबौ। चल चल। चल, चल। चप्पल लगाओ, चल चल। ओए, निमन से रही है, जे पुतो ते के जवाब दिए। चल। हम छी ना, चिंता नहीं कर। चल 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 चल। बाबा, जाना पुरिया। पुरिया तोरा देबो, लड़की वाला देखा ओकरा पुरिया, एक जूता में मुंह हम लाल कर देबो। अच्छा ठीक, सुन न हौ। हैं? ओतऽ जे है बकरी, जे है बकरी के बेचबिया। एक दोसर के बकरी है, तू करा खची बेचबे? हे भगवान, तू लड़की वाला भेल, चोर वाला दिमाग के बंद कर। ओ कहे एगो खस्सी के बेच लै छियै हौ। फेर बैठते छै। हाँ। रो, हमर पुरिया छलै, कतऽ गिर पड़लै? तू लेलही हमरा तो सही सही बात, तू लेलही। देख हे रे उपचार, तू हमरा नहीं छोड़े जा तऽ लोक के तू की कर देबे? नहि लेब, नहि लेब, नहि लेब। हटा। तू हमरा बियाह करबऽ लए आयल छै कि हमरा मारऽ लए आयल छै? बौआ हे, आबो कहि तू सम्हरि जो, आबै वाला भऽ गेलै, नीक जगह रह। बाबा, ओकरा घरे चाउर पसरल है, एते चाउर लऽ कऽ भागि जैतियै। चुप चुप, बचा बचा। अबै। हाँ, निमन निमन चुप, निमन जगह रह। गे, पहिले चाल बदल आ निमन से चल ना। केना कऽ, एना कऽ ना? नहीं, एना एना। ए, ओना कैसे चले ले? केना चलतै? आराम से चलू ना, हम केना के चल? एना। देखिया। एना एना ला। देखिया, मंदिर चले लो, अब चुपचाप चल। हाँ। वो गोटा न्याय मुड़ी पर नुआ धर ना ता। सुन ना, जे जे कहतै ना से से करिए, बुझले? चल। चल चल। चल। चबै गेलू। नमस्कार। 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 बैठू बैठू बैठू, बड़ा लेट भऽ गेल। कनिका आबै छलै गाड़ी में। माओ लड़की कहाँ है? ए ये ई है लड़की। लड़की है। आँय? कते सोना है लड़की पेरने। हेलो सर, तोरा लड़की के मुंह नजर नहीं आबो, खाली सोने देख। ओहो में तू दिमाग नहीं लगबिहे, दिमाग के ठाव में राख। हाँ कथी भेल कैला तू पिटाइ? नहीं नहीं, एकरा हम कहलिए लड़की ओ आदमी के पसीन। औरा नहीं ले से नहीं अनल कोई बात ना ठीक छै। या देखू ना लड़की। की नाम है? चुप नहीं होना नहीं बोले छै, चिन्हा परिचय हेतै ने। या छै लड़की हे। हाँ ए भेल हमर लड़का। लड़का। हाँ, की नाम भेलै अपने के बौआ? लडुआ। लडुआ बड़ नीक नाम है। आ बाप के नाम? पिंगला। पिंगला। हिनकर नाम पिंगला भेलै? ए कहली इएह हमर ननैद। हाँ तऽ माय बाबू तऽ घरे नहि छलै, तऽ हमही सब लेने एली। फोन केने छलै बाबू कि लऽ जाउ देखा दिअ। तऽ केहन लागल अहाँके? नथिया नहि छलै? आइ न नथिया लगैने है तऽ बुझाइ बड़े सोना चानी के शौकीन छियै। हमरा बुझाइ कि बियाह के बाद अहाँ हमर ननद के सोने चानी से भरि देबै। भरि देबै की? भरि देबै। ई हाथ में सोना के वाला है। हाँ। अरे सर, तोरा सोना या चांदी में कहले ध्यान हो, चुपचाप रह। आज कोनो गड़बड़ केला तऽ तोरा देख हम की करबो। हाँ कुछो पूछबी उछबी तऽ पूछ ले। नाम कथी है? लाभाली। बाप के नाम कथी है? सुट्टा। बढ़िया नाम। हमरो से पूछू। चुप। पूछै छी बौआ कथी काम करै छी अहाँ? हम हाँ? दिन दुगुना रात चौगुना। आय? हाँ। केहन कोन काज है यौ? नहीं बुझलिए, घर के भोर से लकर रात तक कन्हरिया तक मतलब काम करे घर के। आँख बंद डिब्बा गायब। आयो ई कोन काम है? आँख बंद आ डिब्बा गायब की? चोरुआ चोरिया करैया? नहीं, बड़का फैक्ट्री सब होइ छै ने, ताहिमे काम सब करे है ने, तऽ कते मशीन सब करे छै ने, आँख बंद केलक सुई दाबलक सामान टाक। हाँ मतलब नजर बंद दुर्घटना चालू। अहाँ के घर में कते आदमी रहैया? हम सब दुई बाप बेटा मात्रे छियै। ए मतार के अथी स्वर्गवास भऽ गेल छथिन ने। एहि काम में हम एकदम परफेक्ट छियै, मतलब कि नजर हटी तो दुर्घटना घटी। मतार मरे वाला काम में नहीं नहीं नहीं, काम काज में बहुत अगाड़ी है। काम काज कुछ है ठीक है, कोनो बात फाइनल बुझाय। हमरा लड़की पसीन हो। पसीन छै? अपने सब के की केना विचार है छै कहि? लड़का पसीन है। ठीक है बुझाय, ठीक है बुझाय। तो एक मिनट सुंदर है ई भैया लगता है। भैया को गमछा दिया ना। गमछा? हाँ। कथी करबै? कनी हम लड़की से एकांत में बात कर सकै छियै? ले अखन के जमाना में कैला नहीं कह सकै छी, कह सकै छी पढ़ल लिखल नहीं नहीं, मतलब कनका कनका विचारे से हटले से विचारे से जाओ, लेकिन आराम से जाओ। चल आराम से। हमर लड़का बड़ व्यवहार, बड़ व्यवहार। नहीं नहीं, हमहु सब नया जमाना के आदमी छी, ओते नहीं पुराना जमाना। हां आइ कोन त सब देखै छै ने बेटा, लेकिन बड़ हैंडसम है। लड़की देखला गेलै पछाड़ी में त गमछा लगे के मतलब हां बहिन के खुश रखते। हां साफ सुथर, साफ सुथर है बुझाइ, सब दिन में 2 बार नहाई है। ओ ओकर गिनती नै छै। बड़ बढ़िया। जा कैला खोले छी अहाँ गहना? नहीं खोल ना, खोल ना अपने से खोल जल्दी से, इहो सब खोल। कथी करबै? कथी करबै से हम देखा दै छियै ना। आय माय यो खोलो खोल। नहीं कथी करबै कहू ना। नहीं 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 खोलबे गहना के हम कपार फोड़ दी। जल्दी से खोल। बगले कान में का खोल। कथी करबै? आ खोले छी, खोले। चुपे चापे रह, खोल जल्दी से। गहना बेचबै? गहना बेचै नहि छियै, हमर काम है आँखि बंद आ डिब्बा गायब। आय अहाँ ये काम करै छियै? हाँ सिकरी निकाल। नहीं भैया तब चिल्लाइबे, चुपे चापे। तो कथी बेच? ई निकाल, जूड़ा मत जूड़ा, सिकरी निकाल। ई निकलि गेलै दू तोर के, ई वाला निकाल। साला केना कहि धरे, केना कहि धले रुक। 5 लाख 10 लाख भाई बचले त देब हम। अब लड़का पसंद कऽ गेलै, भैया भैया कहि रहल छै तऽ। ननद बड़ सीधा है की है। कथी भेलै? की भेलै बौआ? पूरा सब लूट लाट लेलकै, मार पीट के। के? वही लड्डुआ। हे भगवान! रे भाई, हम कहै चलिए ई जार कोनो गड़बड़ करते। आब हम की करिए एकरा सबके? के नहीं गेलौ? के नहीं गेलौ? आँय? ये गेलै, भाग गेलै। चोर खानदान के आदमी षड्यंत्र रच के आयल छली कि मतलब तोय दुआरे ई सब फोन करके कहलकै कि लड़की के साइज धाइज के राख। नहीं नहीं, बात से नहीं, बात सुनो ना, बात हमरा है, बात आदमी कही का। अरे बात बुझू ना, बात पहले बात हमर तो सुन लिया। ए, कथी आदमी? नहीं पिया। क्या काज करे? हमरा सोने में सोना चांदी सब बिलट गेल। चोरी करबे, चोरी करबे। मारि देबी तोरा, सोना चांदी आबि जेतौ। आय कतऽ से एतै? हमरा हमर सोना चांदी चाही, चाही तऽ चाही। चल हमर घर, तोरा हम चौरासन से दिया देबौ।